अहाँ दारू छोड़ सकै छियै? छोड़ देबै। आँय? छोड़। छोड़ देबै ना? बाबू तऽ हमर क्रिया खाउ ताकि अहाँ दारू छोड़ देबै। या देखियौ ने, देखियौ ने, छोड़ देबै ना? आय, तऽ सुनू ने, झूठो के एकटा सुई अहाँके दऽ दै छी, कहबै कि हमर दर्द भागि गेल। अरे बाबा बाबा बाबा, दादा हो, दर्द के मारे लगे मर जाए रे बाबा हो। अरे बाबा बाबा। बाबू। आ, की भेल बाबू? के छी? हम छी, हम। आ, मेहमान। हाँ बाबू। आ, की भेल? बैसू बैसू। की भेल, की भेल बाबू? आ, आ, की भेल? केना अहाँके हम बताबी आ, सब बात? भैया कहाँ गेलै? यो कतौ गेल है, मालूम नहीं कतौ। हमर दर्द खूब की भेलै? दे देखियौ, एले गा भैयो। की भेलै? बौआ। कथी ला, की भेलै? ठीक छै, बैठा, ठीक छै। की भेलै? पेट में दर्द छै की? हाँ, सुनू ना। डॉक्टर के बजा दियौ। सुनू ना बौआ, मेहमान छथिन, की करबो कान हाँ, तऽ मेहमान के नहि कहबै तऽ हमरा भेलै कोना बाबू? कतऽ दर्द छै, की छै, नहि छै? कभी ना दवाई दारू लगतै तऽ आन दै छी, नहि तऽ डॉक्टर बजे पड़तै तऽ डॉक्टर के बजा दे। सुनू ना, सुनू ना बौआ। खाली मैं सुन मैं ना। बाबू बाबू करबी, कुछ बजबो करबी? सुन ना, ढोरी के नीचा जे है पुलिस ना दर्द हो रहल है। अच्छा, ढोरी के नीचे दर्द हो कि ढोरी के ऊपर में दर्द हो, जब तक दवा दारू नहीं खेबे तऽ ठीक हेतै? आह, जादे दर्द छै। होय बाबू? हाँ। अच्छा, हम डॉक्टर के कहै छियै, भैया के बजवा देत। सुनो ना मेहमान, सुनो ना, डॉक्टर के नहीं बजाओ। कैला? वो डॉक्टर नहीं के बजा दिया ना। हाँ, भैया डॉक्टर के नहीं के बजा दियो ना, डॉक्टर से ठीके नहीं हेतै एकर, डॉक्टर नहीं के बजा बजा दियो। दियौ भैया, फोन करियौ, डॉक्टर होय, डॉक्टर नहीं होय, फोन करियौ। ए, आ देखै छी अपना डॉक्टर नहीं के देखते मात्र ना हमरा डर से झाड़ा हो जाए है। डॉक्टर के देख के झाड़ा फिर जाए, डॉक्टर नहीं के देख के तोरा एकदम शरीर में ताकत आबि जाइ छै ना। बजा देना, बजा बजा देना, बजा देना। अखनी दर्द कम भए गेलै। बाप रे बाप। लगा दियौ भैया, की होतै? कनी जल्दी अपना बला। गाँव में छै एगो लेडीज डॉक्टर छै, कंपाउंडरी करै छै, हॉस्पिटल में रहै छै, तऽ तो कनी मनी जाने छै, ओकरा बजा दै छी। कनी जल्दी से डॉक्टर नहीं के बजाना रहो। चुप ना, शांति से। अच्छा, आराम हेलो? करू, आबै है डॉक्टर। मेहमान, कनी हाँ, हेलो। आहा, ऊ, डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर जी बोलै छियै? ललिया जी कहै छी, कनी हमर घरे आबू ना। हम बुड़बक लाल बजै छियै। ए बुड़बक लाल। हाँ, हमर बाबूजी के तबियत कनी खराब छै। केकरा धिया पुता वाला छै? धिया पुता होए वाला नहि छै, हमर बाबूजी के पेट में दर्द छै। अच्छा। ओ कनी बहुत दारू पिए छलियै तऽ एते मना करै छलियै ओकरा, अखनी हमरा बुझाइयो तोरा दारू। तऽ कते दिन कहलियौ कि नशा मुक्ति केंद्र में बाबू के दो अबही। जाबो नहि करै छै ना। अहाँ आउ कनी, अहाँके देख लियौ आब ओकरा दारू वाला नशा छै कि ना, गैस तेस के। रास्ते पर हम तोरा बाबू के बड़ समझाबैत रहै छियौ, लेकिन हुनकर चाल की कहियो डॉक्टर साहब, हमो परेशान छी। सब वही बात बोले छै, तोर बाप बहुत जल्दी चल जेतो, किडनी फेल भए जेतो, कते आदमी दारू पी के अखनी मर गेलै, तोरा सब था जो एते बुझा छी, समझा छी, तैयो बात नहीं माने छी। हम सब घर में पानी नहीं देबो तो चाउल तौल घर के नुका के बेच देते आ ओकरा से जाके दारू पी के आबै छै। मेहमान, जल्दी से डॉक्टर नहीं के बजाओ ना। ठीक छै, रात दू तीन गो ऑपरेशन रहे कऽ के अपने कनी देर पहिले एलियै तऽ सुतल छी, आबि रहल छी फिर। हाँ, तो जल्दी कनी फ्रेश होके आबो, आबो आबो, जल्दी आबो। ले, ठीक। बौआ रे। आबो आबो आबो। रे बौआ, बौआ। ठीक छै, आबो। डॉक्टर नहीं आवे छौ ना? डॉक्टर नहीं छौ तोर ना? बाप आबे छौ? डॉक्टर नहीं आबे छौ कि डॉक्टर आबे छौ? फोन कर देली, आबे छौ। ललिया के फोन कर ली, ललिया डॉक्टर आबे छौ। बा बा बा, आप पियो ना दारू, दोनों किडनी फेल हो गेलै बुझाइ छै हमरा। अरे मेहमान यौ। हाँ, आइ गेलियै, रुकू, हम कुर्सी लेके आबै छी कनी घर से। आउ आउ डॉक्टर की साहब। भेल? आउ, बैसू बैसू डॉक्टर साहब, बैसू जी, बैठू कनी, बैठू। ई पकड़ू, एमे राखू। तऽ की होइया? उठि के बैठू, उठि के। उठ के बैसू ना, डॉक्टर साहब एल जे चेक करते। ओहो। मुँह कान बंदर जगह भए गेल छै सब एकदम। कहिना है, इम्हर चलि आउ, बैग सोच कऽ के रखू हमर। लाउ ना, डॉक्टर साहब के बैग पकड़ि लियौ। कनी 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 देखियौ ना। हाँ हाँ, देख लै छी, कनि घुसकू घुसकू। आय, अरे बा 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 बा। कहलियै। आय, रुक जाओ, रुक जाओ। आ, ऊ। कनी बढ़िया से चेक करियो एकदम, आज 2 दिन से परेशान छै। आराम से रहू, आराम से। अहाँ तऽ रस्ते पर भेटै छी, हम कते अहाँके समझाबै छी। हमरा जाहि चीजके शक छलै वएह भेलै। की भेलै? की भेलै? डॉक्टर साहब? किडनी फेल दोनों। दारू नहि पियै छ, ही मुँह फोड़वा पियै छ। मुँह फरवा? हाँ। ई कथी है छै मेहमान, मुँह फरवा? मुफरवा नहि बुझै छै ई? दारू आँ? नहि। कुत्ता छाप दारू बुझै छै? ना, हम सब की दारू पिए छी के नाम चिन्हब, खाली जाने छी कि जे दारू होइ छै आर बियर होइ छै। हँ, तऽ मुफरवा कुत्ता छाप ओकरे कहै छी। केकरा? एतबा टा के रहै छै, एते मोट के, एते मोट के रहतौ है बड़के। ओ अथी वाला देसी दारू बुझाइ छै। हाँ, ओकरे। देसी वाला दारू, देसी वाला। अच्छा, ठीक छै, ठीक छै, हम बिना डॉक्टर साहब, कनी कनी। हे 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 हे, देखियौ तऽ। डॉक्टर छै ना। अच्छा, ठीक आराम छै, से, ठीक शांति छै। से रहू ना। ठीक छै, कनि देर रुकू अहाँ सब, हम देख लै छी हिनका, हिनका हम देख लै छी। कनी देखू। शांति से रहू ना, चेकअप करे छै तऽ चेकअप करे दियौ ना, आराम से रहू ना। ले आके फिर हॉस्पिटल में बंद कर देबो, सरकारी हॉस्पिटल में दवा नहीं रे खरीदते बुआ रे, रहे। हमरा पेट में दर्द होइ छौ रे। सुनू ना। आ कहू ना। शांति से रहू। हम तो पूरा इम्हर शांति ताकू, इम्हर ताकू। आ की? इम्हर ताकू ना। कहलिया आरो दारू पीबै आ? आ आ कहबै तऽ छोड़ हम देबै। जे कहब कि अहाँ दारू नहि पी तऽ अहाँ दारू छोड़ सकै छियै? आ, छोड़ देबै। आ छोड़ देबै ना तऽ हमर क्रिया खाउ तऽ कि अहाँ दारू छोड़ देबै। या देखियौ ना, देखियौ ना, छोड़ देबै ना? आय तऽ सुनू ना, झूठो के एकटा सुई अहाँके दऽ दै छी, कहबै कि हमर दर्द भागि गेल। ठीक छै? जँ अहाँके भेटक होय तऽ हमरा सरलका क्लिनिक पर चलि आयब, जतऽ हमसब कथी कहै छै ग्लव्स सब फेकै छियै, ओही पाछावला गेट से चलि आयब। राति में कि दिन में? कखनो आयब। राति में। क्लिनिक में तऽ कखनो अबै तऽ झंडा फहरेबे करब। हम राति में आ जाब से सुति रहतै, पेशेंटो छै। सब रहै छै ना। ठीक छै, ठीक छै, रुकू। की भेलै डॉक्टर साहब? इलाज करू बात ना। एहन छी हिनका। रामायण सुनाबै छी की ओकरा? रामायण के बात नहि छै। आ, रुकू रुकू। आ हिनका मतलब कि किछु चीज बारन करे ला कहलियै या हाँ। तऽ मानि गेलखिन हँ, समझलियै बुझलियै तऽ हाँ। एकटा हम दर्द के सुइया दऽ दै छी हाँ। हिनका, लेकिन एक्सरसाइज के लेल सब दिन हमरा क्लिनिक पर आबऽ पड़तै। अबै ना? आबऽ पड़तै। क्लिनिक पे एक्सरसाइज? हाँ, जते आदमी के मतलब टांग हाथ सोज नहि भेल, ढोरी के नस चढ़ि गेल, ओकर सबके एक्सरसाइज के अखन। कनी हमरो पकुरा में दर्द छै तऽ हमहूँ आबि जइयै। ना ना, अहाँके बाबूजी, क्लास कराबऽ वाला तू जहिया बौआ एतै। चुप ना, तू कतौ बाबूजी जेबे? के हम साथे लेके आबि जाए। नहीं, तू नहीं, हम अकेले चल जेबै। कतऽ गिर जेतै। बौआ, हम अकेले पहिले बाबू चल के ठीक जेबै। हुआ दिया। बाबू अगर सक्सेस भऽ गेलन तऽ ठीक छै, नहि तऽ बाबू के रिजेक्ट कऽ के अहीं के ओहि पर बैसा के करा देब। नहीं नहीं बौआ, हम असगरे चल ठीक है, जेबै। सुतू। चल जायब सुतू। ना? हम असगरे चल जेबै। सुतू, सुतू तऽ। राइते में बोललखिन हँ डॉक्टर से, हम राइते अच्छा में चल- बाबू, सुतू पहिले इलाज कर। है है, हम रात में बजलियै अहाँके? आयु। की कहलियै कि जखन मन हो तखन चलि आबि? देखू कते झूठ बजै करियै, रात में बजलक ओए, हमरा। मोने तो है की एकर करबै? रोल फोल जाइ छै ना एकर मारे में, यही सब के कारण। एहन एहन बात नहि बाजू। अहाँ जाके हमरा कै गो साह छी? बाप रे, डॉक्टर साहब। तू ना सुइया दे। भाई सुना, सुई दै छै, आराम से सुतू, टांग हाथ से सोच करके। आ, ई, पकड़ू, पकड़ू, हाथ पकड़ू। आ, दियो कुछ होगा ना। आराम से। पकड़ के मुँह दाब के रखियो। हाथ पकड़ू, छटपटा। रुकू। रुकू। दियो। आ भगले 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 भगले। एकर लात लऽ के मिलाबू, लात लऽ के मिलाबू। लात लगे, लात दे, चाप। ई घोड़ा वाला इंजेक्शन दे देले कि हमर बाबूजी के घोड़ा जगह करे छै तऽ जे तऽ हाथ में घोड़ा। 108 पावर के सुई छै। पुना धिया पुता जगह कथी ला हल्ला करे छै? भऽ गेलै डॉक्टर साहब। लिअ, ठीक छै तऽ। आराम बुझाइ छै? बौआ रौ, डॉक्टर साहब चल गेलखिन। ठीक छै तऽ हम निकलै छी। ठीक छै तऽ रुकू, अहाँके फीस दे दै छी। आइ कहलियै जे अथी अच्छा, लाबू, दवाइ लाबू। उवाइ कोनो लिखे देबै कि नहि? बोलै छै की लाबू ने, कहै लिखिए दै छी। अंगना मे बोलै छै। देखै छै पाइ छै। जाउ ने, दियौ ने। अरे देखै छी हम। लाउ, जल्दी करू। चलू ने, अहाँ निकालि दै छी, आबै छी। यो डॉक्टर साहब, हाँ? ये कोन सुइया तोरा दऽ देलियै हम यौ? अपन चट तोरा हम अपन जवानी देखा देखा के तोर तबियत ठीक कर देलियै, आ बेटा के दामाद के सामने तो हमर इज्जत उतारै छलै। हँ। नहीं, हाँ? नहीं डॉक्टर साहब। मन हेतौ न तऽ क्लिनिक पर रही है ना तऽ बाप से गाँव में रही, हमरा कोनो मतलब नहीं हम छै। साँझे में अयबै। बुझले? हम बेटा के साँझे में। सामने साँझ में आ भोर में की करै छलै? नहीं, वो कहलिए दवाई लिखावे जेबै, दवाई आउ आउ लिखावे। जल्दी आउ। बौआ रे, बेटा के डॉक्टर सामने हिसाब से बतियैहे। कनी- तऽ खट्टा मीठा बारन करब अपन। कहलियै अथी खुला तऽ नहि छै। हाँ, हाँ। समझा देली सब किछु। आ कहलियै जे खुला पाइ नहि छै अखनी तऽ तऽ पे हमर नंबर जे पुरनका छै, हाँ, हाँ, पे फोन कर दै हाँ, छी। ओहि पर फोन पे कऽ दियौ। ठीक छै। आ चाहे पे फोन कऽ दियौ। आ, ठीक छै। हाँ, कर दै छी। ओहिमे कते भेलै अहाँ? हाँ? कते भेलै? 350। 350, ठीक छै, मार दै छी अहाँके मोबाइलमे। ठीक है। ठीक छै तऽ हमरा कह दिया। ठीक छै। ठीक है, प्रणाम डॉक्टर। बाप रे बाप। की भेलै, मुखो में आब दर्द भेलै की? नहीं रे बौआ, हम मन ठीक भऽ गेलो, खाली साँझ में दवाई लैला चल जेबै। हाँ, तऽ जइयो, जेना जेना कहिलियो डॉक्टर साहब, हाँ, हाँ। टाइम टाइम पे जाके ओकरा लगे आ तू दवाई सब उवाई लेके हमरा तू सब आब हमरा पीछे नहीं पड़िए मेहमान, अहूँ अपना काम धंधा देखब, बुझलियै? हम अपने से चलि जेबै डॉक्टर साहब लग दवाई लाबे। हाँ। तऽ ठीक छै, अहाँ भैया बतियाउ, हम हाँ, जाइ छी। हाँ। कनि चल गेलै काज पैसा। छै। बौआ। ओकर पैसा भेज देलियै। हाँ। अच्छा, ठीक है, हम चलि जेबै डॉक्टर साहब साँझ के साँझ। ठीक छै, तऽ आराम करू, सुतल रहू। हाँ। हाँ। आ जे जे जेना कहलियै ओ बारिश करियै। हाँ। ठीक छै, आ दवाई उवाई लिअ। ठीक है, तू सुतू, आराम चिंता से नहीं सुतू। करिया, तू चल जा अपना ठीक काम छै, जाइ पर, छी हम। ठीक छै। ई डॉक्टरनी साहब अयलै, हमरा इलाज कऽ देलकै, आब 20-25 साल हम अभी आओर जीबै। बाप रे, आहा।